भैया। हाँ भैया। 2000 या नोट सुनै छियै बंद हो गेलै। हँ। किया भऽ गेली हो? अभी तऽ चालुए भेल छलियै। एते नोट गाड़ के रखले छली मर्द। हाँ। अब जाइ छियै ओकरा भंजाबै लिए। आइ हो सुनै तऽ छियै हमरा बंद तऽ हो गेल छै। पता छौ भैया, पहले पहले आयल रहे ने 2000 के, बोललकै ओकरा में वीडियो चलै छै, चिप्स लगल छै, कहीं पर रखबै ने 200 फीट में पता लागि जेतै। हाँ, हाँ, आ हाँ। रखलियै 2 करोड़ रुपा। केना होई भैया? यो हमरा लगे तऽ बहुते 2000 या नोट छै, तऽ ओकरा सबके आब कथी करबै? चलू ने करबै। उएह सब काम गड़बड़ा जेतै तब। तब की होतै? चलू बैंक में जमा कए के एना कहलकी? बैंक के ऑप्शन आई तब ने भैया। नरेंद्र मोदी बैंक के ऑप्शन देना पहले बार देले रहे, बंद होई। आयो, हम तऽ बर्बाद भऽ जेबै जे ढौआ बंद भऽ जेतै तऽ। केना होतै भैया? भए जेतै। लगबू ने कुछो दिमाग। कोनो दिमाग लगाबा हो न तऽ हम बर्बाद भऽ जेबै। ई 2000 जे बंद होलै, हजरिया चलेलकै तऽ बर्बाद कैसे होबै? अभी अभी तऽ लेकिन चालुए केले छली, केना जानै बंद छियै कऽ भैया? देलकै? 2000 तऽ लए जाइ छियै बाजार मे। हाँ। आ 100 टका के सामान लै छियै या 500 के लै छियै तऽ खुला नहि करै छै ओ। चल सब लेके एना चल। करऽ ने। सब जमा चल। कर देबै। हाँ। 1000 के नोट हाँ। निकाल लेबै। हाँ। तब जे छै ने भैया, वो 1000 के नोट निकाल लेबै तऽ नरेंद्र मोदी जे ब्लैक मनी बंद करे के तरीका सोचले रहे, तऽ हमरो पास एते पैसा तऽ जानि ने जेतै, ओते पैसा केना लेबै? केना लेबै हे? कोनो जोगाड़ लगाओ, नहीं तऽ हम पागल भऽ जेबै। जते कमैले छी ओ पैसा हम रखले छी जोगा जोगा। रोक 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 रोक, जुगाड़ लग जेतै। बैंक में जेबै। हाँ। बैंक मैनेजर से बात करबै, आधा ओकरा ही दे देबै। ओकरे दए देबै। आ कभी भंजा दिए, 1000 के नोट हमरा दे दिए। भैया, अहाँके पता नहि छै, ई जे 2000 जे बंद करलकै, 2000 जायल रहे, कते बैंक मैनेजर पकड़ल है, ओकर नौकरी ने चलि जेतै, ओ सब नहि काम करत भैया। समझिए छै आ तऽ क्या बात का हल्ला हो रहा है जी? सुनलिए? क्या हो गया? क्या जी, सुनलिए 2000 नोट बंद हो गेलै? जी जी। एक बात बताओ, अगर कोई बोल जाए तुम्हारा कनुआ लेके कौआ उड़ गया तो क्या मान लोगे? मुखिया जी तऽ सोचे वाली बात छै रे। वाली बात छै। तो कार न देखोगे पहले? मुखिया जी सचे सोचे वाली कहैया। बात छै। हैं? मुखिया जी सचे कहैया पहले। अच्छा ये बताओ, सुनो सुनो सुनो, मोबाइल तो सब यूज करते हो? हाँ हाँ मुखिया जी, हाँ। और नेटवो सब चलाते हो? हाँ मुखिया जी, हाँ मुखिया जी। हैं? हाँ। और टीवीओ सब देखते हो? हाँ मुखिया जी, हाँ मुखिया। और बाबू तो रेडियो सुनते हैं रे। हाँ बाबूजी, सही है, रेडियो पहले तो सुनै खरीद छै। के ना। अरे जब बाल बात सुन बोलबक सब, जब बाबूजी रेडियो सुनते हैं और तुम लोग टीवी देखता है, नेटो चलाता है, मोदी जी को कहीं बोलते सुना कि 2000 का नोट बंद हो रहा है? ई तऽ नहि बोलै छै। नहीं बोले। भाइयों एवं बहनों, 2000 का जो नोट है सो बंद, कहीं बोले? नहीं बोल, ई तऽ अभी नहि बोल रहल छै। तो कथी लुरी लगा सर बांग्ला भाषा नहीं? तोरा के बोललकै 2000? हमरा ए, ई कहले छलियै। ए छौड़ा के हमरा ई कहलकै, हमरा मालूम नहि चुप। छल। मुखिया जी, ए ई छोरा के लेके नोट बंद हो गेल छै। मुखिया जी। मुखिया जी और भैया जी हो, नोट तऽ बंद भए हे, गेल। हम भोरे भोरे घूमे जाइ छली ने हाँ। तऽ दू चारि गो मिलल छली ओनी, तऽ कहै छली कि 2000 नोट बंद भऽ गेलै, तही पर हम कहलियै अहाँ तोरा सब नोट हमरा एते बर्बाद कर देतियै रे। अखनी तऽ हमरो 2 करोड़ टका सब छोरा बर्बाद कर देलकै। देखो। कैसन छै मुकदमा? सुनो सुनो, इसीलिए कहते हैं कभी दूसरे के बात पे मत चलो। इस गांव का सरपंच कौन? हाँ हाँ हुजूर, हाँ। मुखिया हम है। जब कहते हैं, जब बच्चा बुतरू को कुछ मालूम नहीं हो तो बाप दादा से पूछ लेना चाहिए। तुम लोग के बाप चाचा के उम्र का है रे? जी मुखिया जी, जी मुखिया जी। तो अब पूछोगे ना हमसे? मुखिया जी, गलती हो गेलै। और मुखिया जी। साहब तो है ना, पढ़ लिख के तुम सब गंवार हो। मुखिया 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 जी। और हाथ मत दाबो, अपना बुद्धि सुधारो, अरे तो मार के सब पट्टी फुला देंगे। अब फिर गोर हाथ दाब रहा, बुद्धि सुधारेगा? गलती जे होलै मुखिया जी, ओकरे गोड़ दाबे। माफी ना मांगेंगे, गोद दाबे आता है बात। सुनो, क्या समझ में आएगा? 2000 के नोट जो है बदली नहीं होगा, समझ गए ना? ऐसा घर में संभालो। हाँ सुनो, हमें देखो फोन आ रहा है हमें पटना से, अब हमें जाना है हमारा मीटिंग में, ठीक है ना? तो हम निकलते हैं। सबके राम राम। राम राम, राम राम।